जय मिथिला। नमस्कार। आइ हम आलू बिरियाके सब्जी बनेलहुँ हेँ, तरकारी। ई आलू हम काटि कऽ धो लेलहुँ हेँ। एहिके मसाला हरियर मिरचाइ, एकटा छोटेटा प्याज, लहसुन, कनि जीरा आ कनि सरिसो लऽ कऽ पीस लेलहुँ हेँ। आ बिरियाके हम भूजि लेलहुँ हेँ आ एकरा पानिमे धऽ देलियै। अहाँ सब केना बनबै छियै से हमरा कनि कमेंट करब। फेर ओही लोहियामे हम मेथी आ तेजपत्ता हींगके फोरन देलियै आ आलूके कनि भूजि लेलहुँ हेँ। फेर ओ मसाला जे बनेने छलहुँ हेँ से हम ओहिमे डालि देलियै। ओहिमे नमक, हल्दी आ मिरचाइ दऽ कऽ कनि भूजि देलियै आ फेर ओहिमे हम पानि धऽ देलियै। आ एहिमे खटाइ तऽ जरूर पड़ै छै, तऽ कनि हम इमलीके घोल बना कऽ इमलीके पानि डाललियै आ फेर ओ बिरिया हम धऽ देलियै। देखियौ कते सुन्दर लगै छै बनि कऽ। ई सब्जी हमर तैयार भऽ गेल। अहाँसभ लाइक सब्सक्राइब करू आ अहाँसभ केना बनबै छियै से हमरा कहू।